तो हमरा हिसाब लेबा वाला छा हाँ बेटा भतीजा दाखिल हमर धिया पुता सब है ओकरा संगे जेबो ने करू हम कहाँ के छी नहीं जाओ हाँ तो जाइ छी कोनो काम है तो घर के देख बजैया चोर जका रे छाड़ा रे हमरा ई नहीं लगबा अबैया लगा के देबे तब न चिखबै ई तोरा ने लगबे लगू गाय ना तोरा से बढ़िया खैनी कोई नहीं लगबे है अच्छा ठीक है हमरा हमरो कनिका दिहे से कहि दै छी ले धर अब देखी बौआ रो हाँ बेटा हमर विदेश में है हाँ वो तो मालूम हम चाहे छियै कथी हाँ जिंदगी भर शरीफ के जिंदगी बीत जीली कुछो नहीं कोई आ भगवान लग में जायब जे तऽ कहते कथी सब कैली तऽ कथी? कहबे कुछो नहीं कैली तऽ भगवान हंसते नहीं हंसते की सही बात है सही बात है ताहि दुआरे आब सब नशा पानी करै छी आगे बुढ़िया गए आँय? तू पैसा कतऽ से लबै छियै रे बौआ रे 2 दिन 3 दिन तऽ पुतहु सब मंगली हाँ आ आब हम दिमाग लगैली सब दिन मंगबै तऽ ओकरा अखरि जेतै आ आब जाइ छियै कहियो रहतो हमर पुतहुआ सिरमा तरमे रखने हाँ। कहियो ओछैना तरमे हाँ। कहियो कोठी पर धऽ देता हाँ हम गेली चुपचाप निकालि लेली आ एकटा बात कहता हाँ तोहर पुतोह बुझै नहि हौ बुझतै कथी ओकर केहन के काम करे जे पत्ता साफ कऽ कऽ जे पतो नहि चलतै अखनी जेबै एगो चॉकलेट खा लेबै पते नहि चलतै अरे हाँ। आ पैसा जाय तू खोजे तो बुझित होते ने फेर न बुझैए तऽ मारि अपने में अपने करै ही हम कहै छी हम शपथ खा लै छी काकी गे हाँ कहलियो कथी कथी कह न कहलियो कनिका अनसा पर ध्यान दही न हाँ गे काकी सही बात कही हमरो लागी चढ़बा कहीं चढ़बा दिमाग नहीं है अरे दुनू जोड़ा बच्छा जकाँ एके गो पर लगबे देख आ कहि दै छु अनसा के हम चाहै छी बुझली ने तू नहि ई अपने में पहिले फाइनल कर के ओकरा प्यार करै छी सुन ना भाई। तब ने ओकरा हम कहबै हाँ सुन ना भाई तोरा लागी हम दोसर लड़की खोजि देबू अनता के हमरा जरे रह दे ए कहलिए हम करती तो तू चले ला बीच में अच्छा सार के के सब दिन हम ही लाइन मार छी तोरा कहियो कहाँ देखलियो है ओते जोरसँ बजबै आ केकरो पता चलि जेतै आ देख लेतै तऽ हम बूढ़ छी हमरा बूढ़ नहि बुझतै पीटतै से कहि दै छियै हमरा लागी ताकि दे हो गे काकी एकरे लागी ताक दे की जाने के लिए कौन चोर लाग गेल हमरा घर में 3-4 दिन से देखे छी सब दिन पैसा हराई के चोरा ले है हमरा पता लागो सरसा नाप नहीं लेली तो हमर नाम फूल हो भौजी ए भौजी कथी अनसाई नहीं आइल कत से एते एत हम कते खूट में बांध के रखने छी अंसा के पूछे छिए ए ना उ ओल जी अकेला बोलै छी एते मात्रे पुछली अनसा आइल कि नहीं नहीं आयल है हम अपने टेंशन में छी हमरा आबै छी पूछ कथी के टेंशन भगल अहाँके दूर की कहू 2-3 दिन से हमरा घर में के चोरी करे नहीं करे पैसा गायब हो जाए है के करे में पता नहीं चले है नहीं नहीं अब करवा के चोर रहते की घर में दुई आदमी रहे छी अही के अहाँके साउस के तू दोसर चोराई तो के चोरी केल के हमरा तो कुछ नहीं समझ में आवे बात छोड़ू अहाँके मैटर हवा अनसा के देखलिए कि नहीं देखलिए नहीं एक बेर कहती तो हम चल जेती ना तो वहाँ के ई खराब आदमी है हम अपना टेंशन में छी पता लागू हमरा चरसा हम नहीं नपली तो इहो छोरी कतऽ चल जाए समझ में नहीं अभी हमरा अरे हमरा घरे कथी करऽ गेल छलियै तोरा घरे हाँ गे बुढ़िया गे तोहर पुतहु ओल बनल हौ ओकर पैसा चोरी भऽ गेलै तू लेने छी ए कुत्ता कहीं के चोरी भेलै या ओ जनतै कि हम जनबै हमरा कोनो पैसा के कमी है एगो गरन बेचब तऽ हमरा कते रुपैआ होत तो घर में दोसर आदमी के हतो जो निकल बेसी ने पंचायती करऽ लाया दुए सास पुतहु रहै छै भागो घर ने धोबे से भगता होबे जो निकल या से बज्जर खसो धऽ कऽ टाँटी वाला के उहे बात हमरा नहीं समझ में अभी ये के चोरेलके नहीं चोरेलके हमरा पते नहीं लगे है ओ ये वहीं पठैने छली ना विदेश से उहे पैसा अच्छा ठीक है रुको हम बाद में बात करै छी हेतै कथी छड़ा है हाँ सुनू ना माय कथी कहलियै घर में जे पैसा रखने छलियै अहाँ लेलियै केहन बात बजै छ है आय हम तोरा चोर नजर अबै छिया चोर हम तो कहलियै एना बदला कैला हम चोर नजर अबै छिया चोर कहलियै माय हम कहलियै लेलियै से कहलियै कैला हम लेबै कैला लेबै आ तोहर ढौआ छल हर राखल ओहो ढौआ तऽ हमरे है तोहर हेरेला तऽ हमरो ने दुख है हे भगवान तऽ हम उहे पूछै छी ना कि लेने हेबै आ हम कैला लेबी हम कैला लेबी तो लेने छा तऽ बाजि दा हम लेबै तऽ हम बचबै आय हम एना कहबै तऽ अहाँके कोनो काम पड़ि गेल होतै सेहो होतै ना कैला पूछली ना नहीं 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 हम लेने छी तऽ के लेलकै हम की जाने गेली हम ओतबे रखबारी करू कतऽ रखै छी नहि रखै छी से दिने देखारे के लऽ जेतै कहू तऽ दिने देखारे तऽ नहि। सबटा तोहर करनामा ह छौड़ा के कहै छियै रे बौआ हमरा नाम से पैसा पठा तऽ तू अपना नाम पर कहै छह पठबा ला पठबै ह तो तो यही ना उड़ाबा सबटा पैसा के आ कह चोरी भ गेलै या छड़ा के याबद ह तब हम तोरा पाँति पाँति ने दगबै या त फेर हम मोगी नहि आय हमरा चिन्हला ह कहाँ घर के उड़ा देला बिगटा देला। आय उल्टा ले हम ही फंस गेलिए, लेनी ना देने झूठे के फंसनी तो। अंसा कहलियो सुन ना एगो बात। कत कहै छी तू हमरा? कहलियो कथी? चल ना हमरा जरे। कत? हम जत रहबो तत ही तू रहबो। करा देखै छी एके करा में मुंह थू गे हमरा जरे तू शादी कर लेने तो रानी बना के रखबो। तोरी बा एक नंबर के गज पिया भंग पिया दो रुपया छै, हम तोरा जोरे शादी करबौ रे कुत्ता। माँ कसम कहै छौ तोहर कसम हम सब चीज छोड़ देबो नशा पानी। हाँ बजैयो हम भैया के डर लगियो कि नहीं तोरा? करी चल ना गे। तू केना हमरा परेशान करै छी? देखै छी एके बाटे ने मुंह। अंसा भैया तू भैया रे पैसे तू जब भी किरा बजी। हां भैया कत छी गे? बर्तन धोइ छी। गे अकेले कथी बड़बड़ाइ छली तू? आई कहाँ गीत गाबै छली। गीत गाबै छै? खाय ला देने जल्दी। या प्लेट सब धो ले। या जल्दी घरे। तोरी मां मरते कहियो अपनो आ हमरो मरबै। काकी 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 गे। हां कथि भेलै? काकी का आब? हां काकी हां my हां हां घर में कथि भेलै? कोन काम छलै? बजा दू ना काम है। My हां करहनिया कत कत ढौआ नुका कर रखैया, हमहूँ छी एक नंबर के शिकार ताइ कत धैये लै छी। My आउ ना। या या अबै छी। आउ ना। हां या या ली। ए देखी ना कहे काम है। हां काम है तै ना जाइ छियै। चल ना काकी बजल को हमर माय। कोन काम है my? तो हमरा हिसाब लेबा वाला छा? हां बेटा भतीजा दाखिल हमर धिया पुता सब है ओकरा संगे जेबो ने करू। हम कहा के छी नहीं जाओ। हां तो जाइ छी कोनो काम है तो घर के देख बजैया चोर जका। चल बुआ चल चल। के जाने गेले माइयो धिया पुता तोरे कोन कोन काम करैत रहे। चल अरे आय रुक अनलिए सामान? कहाँ लौलिए? ले लौलिए। कहि तो या कते लेट क दै छी कह न। एहन एहन धिया पुता चैंपियन होइ है धाइ दबर ल के सामान लबै ही। पैसा नहीं छलै। अच्छा ठीक है ले पैसा ले। हाँ आ जो सिगरेट ल ली है। हाँ बीड़ी ल ली है। हाँ आ कनका कथी कहे? हाँ बाबा जी पीबै छलै गाजा। हाँ कनका गाजा ल ली। देखी बुढ़िया जेबो तो एकेटा शर्त पर। कथी? तू जो अंसा से बात कर गे ओकरा लकिया आता से। कते हड़बड़ायल छै राव, हम बात करबै ना। हाँ तो तू जो अभी हमहूँ सब जाइ छी दुकान पर। कते नौटंकी करै छै राव कहबै ना। देख बुढ़िया अगर जे तू नहीं जेबही ना तो तोहर पोल सब खोल देबौ। गई त या गई जो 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 तो सब हम जानै छियौ, तो सब हमरा ब्लैकमेल करै छै। ब्लैकमेल? अभी कथी बुझल छी हमर बारे में गे? जहिया खुलता ने तहिया देखिए। चरवा तो शांत रह, लोल नहीं बेसी पटपट कर, सामान लग। आ तो तू जो हम जाइ छी। चल कहै छी जल्दी से ही आइए। ई चरवा हमरा कतौ के नहीं छोड़त। जाइ छी छौरी के कनका बातचीत कऽ लै छी। आलूओ नहीं बैसल रे, कते छोट छोट ठंडी के वजह से। यान सा हाँ काकी आलू करे छै, आलू बैठल है। देखी ना कते छोट छोट आलू है। कहाँ हो बैठल? त छोटा छोटे है। अब की करू, कोरो वाला टाइम भ गेल ओहि दुआरे कोरि से त कोरा वाला है। I am की त देखै छी दवाई बीरो नहीं देलही तै पर त हे। हां ओकरा हमरा पड़ोसिया छलै केना एते बाबा आलू भेल छलै। सुन ना कथी कहै छी? कहले पिपही भेट घाट करै है। उ कोरिहबा भेटते रहै। ए भेटते रहै है लेकिन कोरिहबा नहीं कही ओकरा। तो कथी कही हम ओकरा? गई बड़ चिकन लड़का है, तेहने चाल तेहने व्यवहार आ ओकर बोली वचन जे सुनबीही त बड़ निमन लगत। से त देखबे करैत रहे छी दिन भरि रहे नशा में डूबल। गई नशा में नहीं बौआ सुन, नशा के बात त सब मर्दबा करी है, वो बात त मर्द के लक्षण है त ओहि के पाछा पड़बे त भेल। हम कहै छियै दुनिया में कतौ भी ताकि ली, कतौ खोजै है जे जकरा चाहैत रहैए ओहन लड़का संगे बातचीत केनाइ बड़ बढ़िआँ बात है। हमहूँ सब पहिले करै छलियै नैहरामे, आब बियाह दान भऽ गेलै तऽ आब अपना लगमे छी। तोरा कहै छियौ टाइम जे मिलतौ ने तऽ कनिका फीसँ बतिया ले। आगे काकी तू कह कथी चाहै छी से पहिने कह न। देखिए कह के मतलब ई छलैया। हाँ। पीपी एहन होनहार लड़का कतौ नहि भेटत। आगे तू अनसा हाँ। बौआ गे, आँय? जाइ छियौ निमन से आलू करि ला। कथी कहै आ छै? चलिया लिहा बाद ने एगो दूगो छुटि जाइत रहै है। होत। ला। जाइ छी या? हाँ जाइ छियै कनिका। बैठ ना बतियो ना। नहि, जाइ छियै। कथी कहै छौ? आएंगे? आँय? कथी कहै छलू कलकतिया गे? का कथू? तऽ से है तऽ ओकरा जरे बैठ उठ नहि कर, एक नंबर के है उ। कथी भेलियै से? उ आदमी नीक तोरा बुझाइ हौ। हँ, तऽ कते नीक कलकतिया वाली काकी सब कोइ से हिल मिल के रह। देखছি उ नहि नीक आदमी है, पिफिया पोठिया सब जरे घुरैत रहै है के। से तऽ है। ताहि दुआरे कहै छियौ ओकरा जरे साठ घाट नहि लगा। आ छोड़, आ उ अठीबा भैया कतऽ गेलौ? गेलियै बाइक लऽ के चौक दिस। ओ ले तऽ हम भेंट कऽ लेबौ घरही ओकरा। होतै।